भात बना लेलियै, दालि बना लेलियै, आँय, यानी चोखा बना लेलियै। आ बाबू के कहलियै जे खा लेतै तऽ खेलकै ना, कतऽ ने कतऽ लापता भऽ गेलै। आँय, काल्हि पर चिंता फिकिर है, घर में कोई नहीं करे वाला है। कन हमर कन्या रहै छलै तऽ कन्या अपन बनबै छलै खाना पीना, आ जहिया से कन्या नहीं गेलै तहिया से अपने से खाना पीना बनाबे पड़ै है, हाथ पैर झड़काबे पड़ै है। अइते बाबू तऽ सवेरे सकाल खा लेतै ना। आ दाइ, हाँ बाबू। रे मगला। हाँ। बोल बोल, आ दाइ नहि एलो चुनमुनिया? आँय? कहाँ एले हन? कना तू गेला नहि डाके लाबे है? बोझा, अरे 12:30 बजे तक तऽ घर पर चलि अबै छलै का आन दिन, आइ किया नहि एलै? आन दिन सवेरे चलि आबै छै तऽ तू लाबे ला जाइ छलै, आइ नहि गेला तू लाबे ला? बुझा बुझा, हम कहलियै चलि एतै अपने मैं धिया पुता के साथे, आ देखियौ छोरी उधरे है। अच्छा छोड़ा, छोड़ी के जे आला पहले खाना खा ला। आन दिन जे लेट के खाना बनबै छै तऽ तू बजैत रहै छै कि छोड़ा अभी तक खाना नहि बनेलक हन, आ सवेरे दालि भात तरकारी बाकी पापड़ बना कऽ चोखा बना कऽ रखने छियै, तखनी तोरा भूख नहि लागल हन? देखो, खाना हम बाद में खाब, पहले पोती के स्कूल स्कूल से, बुझली कि नहीं? जाले नहि आबै जल्दी। तबियत खराब है, बच्चा चोरी के जे हल्ला चारू कता जे भऽ रहले हन का, आ धरले बच्चा चोरी भऽ रहल हन। से बात के तऽ हमरो टेंशन भऽ रहल है बाबू। हाँ। जा जल्दी स्कूल पर से देखिया लेने या ठीक है। रास्ता पर आब होते। हम ले आबै छी पहिले पोती जल्दी के। लेने आबै। पोती के लऽ कऽ अबै छी पहिले। हमरो डर भऽ रहल है कि जखनी न्यूज चैनल खोले छै, जखनी मोबाइल खोले छै, तखनी देखै छै बच्चे चोरी के हल्ला, बच्चे चोरी के हल्ला। तें तो धिया पुता के अपन अपन बाल बच्चा पर निगरानी रखे पड़ते, कहीं जे कुछो भऽ जाए। दौड़ दुनिया में एकटा बेटी है गंगा जमुना के मारल, तऽ फेर हम कोन बाल बच्चा। इएह मौका छै बच्चा चोराबे के, किया कि अखन स्कूल के समय छै आ सब बच्चा के छुट्टी भेल होतै। हाँ, अखन कोई नहीं देखते। अगर एको गो बच्चा जे हम चोरी कऽ के आ बाहर विदेश भेज देबै तऽ करोड़पति बनि जेबै, करोड़पति। इधरे से बच्चा के आवाज आबि रहल। हमरा बुझ पड़े है इन्हीं बच्चा के स्कूल जाके देखै छी। बुझ पड़े है कि बच्चा सब स्कूल में खेल रहल छै। सब स्कूल से बच्चा सब बुल बुल के निकल रहल है, आ एकोटा बच्चा जे अगर हम लऽ गेलियै विदेश में आ किरनी आँखि फेफड़ा जे निकालि लेबै तऽ करोड़पति बनि जेबै, करोड़पति। छुट्टी भऽ गेलै है स्कूल में के। हम सब संगी साथी में रहि जाइ छियै, घर पर जेबे नहि करै छियै। आ हमर माय मोलत रहै छै जे एखन नहि कतौ निकली है, स्कूल से सोझे डायरेक्ट चले है घरे। आ से हम करै छियै कि जे खेले लागै छियै संगी साथी। हमर सब संगी साथी चलि गेलै, हम पछुआ गेलियै अकेले। बाप रे बाप, बहुते लेट हो गेलै। ये दाइ, ये घर कतऽ भेल? कोन मतलब घर से? कहलहुँ की, हाँ। हमरा नहि पहचान लिअ? नहि। हम अहाँके नानी के गाम के छी। हाँ। हम नानी गाँव के सबके चिन्है छियै। और ऐसे हम जाकल के रास्ता पेरा में कोई टोके तऽ नहि बोलिहा, चलि है सीधा घर। ये दाइ सुन ना, कहलियौ की हमरो तऽ अपना माय जकाँ मोन। पता हौ तोरा, हमर बेटा जे छलै से तोरे नाहित छलै, बड्ड सुन्दर, बड्ड नीक। हम तोहर बेटा थोड़बे छियै, बड्ड नीक छलै, बड्ड सुन्दर छलै ना। खैबी? बिस्कुट नीक लागै छौ? ना, हम नहि खाइ छियै। आइसक्रीम खैबी? रसमलाई खैबी? कुछो नहि, हमर माय बाबू कने कुछो नहि खाइ लए कोइ देतै। केताय केताय, ई धोछी निराशी तऽ बड्ड चलाक है। कोनो बात कहै छियै तऽ ई सबके इनकार कर रहल है। लेकिन गे धोछी, तू केतबो इनकार कर, हम तऽ तोरा अपना चंगुल में फंसा के लइए जेबो। बौआ सुन ना। हमरा जाय दिअ ना। गे बेटा सुन, हे हे सुन, एक बात कहै छी तोरा। तोरा ला एगो नीक साइकिल खरीदने छियौ। हाँ, तू जे रोज स्कूल से निकलै छली ना, तऽ हम रोज तोरा देखै छियौ। हमरा छोड़, हमरा जाय दिअ। तोरा तखनी से कहै छलियौ कि चल हमरा साथे, चल हमरा साथे। तू तू कहै छली नहीं जेबै, नहीं जेबै, नहीं जेबै। आखिर अपना जादू से तोरा हम बेहोश कइए टा देबै। ई कखनी एक घंटा पहले है छुट्टी भऽ गेलै स्कूल से। आइ हम आयल छलियै पोती के जे लिए ला स्कूल में, कहलकै एक घंटा पहले छुट्टी हो गया। लेकिन हमर पोती रास्ता में मिललै कहाँ? कहाँ मिललै हमर पोती? बुझाइ छोरी घर चलि गेलै, घर चलि गेलै कहाँ? ओकरा हम समझा बुझा देन छियै आइ कि बच्चा छोरी के बहुते हल्ला दाइ चलल है का। जब तक अपना हम घर से नहीं आ जेबौ स्कूल पर, तब तू स्कूल से बाहर नहीं जइहे। आ फेर देखियो, देखियो, हमर बात काटि कऽ आ स्कूल से चलि गेलै। अगर कोनो तरह के बात भऽ गेलै तऽ हमर बेटा बड़ गंजन करत। बाबू के भेजलिए कि दाई के खोज के ला चुनमुनिया के, से कत्ता रह गेलै, नहीं रह गेलै से नहीं जाए। हमरा तऽ टेंशन भऽ रहल, नेशा भऽ रहल है। हैं? ई बच्चा चोरी के दिन पर दिन हल्ला भेल जाइ है आ कत्ता से रह गेलै। रे बौआ, रे मंगला। जा जा, खाली हाथे बाबू एल हा? दाई एलौ घर पर? ओ कहाँ एलै? तकरी से तुम घरे पर छियै। तोरा के भेजलिए स्कूल लाबे ला बौआ के लेल हा। रे, स्कूल में कहाँ है? गेलिए तऽ मास्टर कहलकै कि एक घंटा पहले छुट्टी हो गया बच्चा सबके। स्कूल में नहीं है? नहीं है स्कूल। बाप रे बाप, तब तब बुझा हमरा बेटी के कौठा के लगा रे बाप लग रहा है बेटी के उठा के। बाप रे, बच्चा सब के नहीं रहा है। रे बाप, दुनिया में एकटा हमरा बेटी चलावे के ना को हमरा आवे रे बाप रे। बुझा बुझा। बाबू, हमरा बुझाय कोई बच्चा चली हमरा बच्चा के उठा के लके चल गेल, हमरा बच बेटी के उठा के लके चल गेल बाबू। अरे पता नहीं, हमरा जाय डर से अथी भऽ रहल हन का। कहीं हमरा पति के जे लऽ भाई गेल होतै तऽ फेर तू कथी लेबी रे? बाबू एना रे। कोन बेटी तू लेबी? पुलिस के फोन कर, पुलिस के फोन करा, पुलिस के कंप्लेन करा। कहीं अनहोनी भय तो ओकरा मार के काट के फेंक देते, किडनी निकाले ते बाबू। अब सबसे हल्ला भेल के बाद किडनी निकाले। ठीक है, फोन लगाओ। जल्दी मोबाइल लगा। बाप रे बाप, ई कोन दुर्मतिया लगले? हम ओकरा स्कूल पठलिए पढ़े ला हैं, मैं रहै छलै अंगना में तऽ सम्हारि के रखै छलै, पता लगा के रखै छलै। हम बाप भऽ के की करबै? खाना पीना बनेबै, काम धंधा करबै कि ओकरा स्कूल पहुँचेबै, स्कूल से लेबै? फोन फोन कर पुलिस के। हे भगवान, दैबा हो दैबा। बाप रे बाप। हेलो। हेलो, क्या हुआ है? हमर बेटी गेल स्कूल पढ़े ले आ से नहीं एलै ने घर पढ़ के। बुझलिए, रास्ता से के गायब कऽ देलकै। स्कूल से गायब भऽ गेलै स्कूल से। स्कूल से गायब भऽ गेलै। केना बेटी के खोज ले तब? अरे, किधर गई थी पढ़ने के लिए? कौन स्कूल गई थी? कौन एरिया बगले पे? में मंगलपुर में स्कूल है सरकार। साजन आते ना, हमरा घर पर, हमरा घर पर आओ। हाँ हाँ हाँ। घर ठीक है, पर आओ, ठीक है, हम अभी मंगलपुर आते हैं। मंगल के बंगला के घर पर जाके सही। आओ। घर पर आवला, घर पर आवला। आओ। जब से ये बच्चा चोरी का अफवाह उड़ा है, तब से नींद हराम हो गया है। क्या करें, ये दिन पर दिन इतना बच्चा चोरी हो रहा है, कुछ करने के लायक नहीं। हर गांव, मोहल्ले, कस्बे से, स्कूल से, शहर से, चौक चौराहे से बच्चे उठाकर लेके भागता है बच्चा चोर सब। अगर मिलेगा ना, पकड़ के उसको इतना मारेंगे, इतना मारेंगे ना, उसकी हालत पंचर कर देंगे। दाम पता नहीं हमर बेटी कोन हालत में होतै, केना चलिए तो से नहीं जाए। हे भगवान, हे भगवान, अब पुलिस वाला के पहले आवे दी। कोई है क्या? एक फोन। अरे, कौन फोन कर? हाँ, सर सर, आ गए आप, आ गए। सारा हमी फोन कर दे, हमी मंगला बेटी, हमर बेटी स्कूल गेल रहे पढ़े ला, छुट्टी भेटे हमर बेटी के तबे। कितना देर पहले स्कूल से क्या बोल रहे हो? अरे, कुछ देर पहले। हेलो, हाँ सर, कहलो कि एगो बच्चा के बेहोश कैले छी, कतऽ लऽ के आबे के छै? अच्छा अच्छा, ठीक छै। हेलो सर, कते पैसा देबै एगो बच्चा पर? 10 लाख? ये माय, ये माय, 10 लाख में तो हम करोड़पति बन जाए। हाँ, हेलो सर, हाँ, बच्चा पूरा बेहोश है। अरे, ओकरा नशा के पुलवा पर। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै, ठीक छै सर, ठीक छै, राखू राखू राखू। हाँ, हाँ, ए, आब ई बच्चा के बच्चा सर के हवाले कर आ सर हमरा 10 लाख रुपया देते, 10 लाख। बच्चा चोरी का आवाज इधर ही से आ रहा, इधर ही से। हाँ, कहाँ बच के भागेगी? भागेगी, इसको भागने नहीं देंगे। इससे पहले बच्चा लेके भागेगी, इससे पहले इसको धर दबोचेगा। धर, पकड़ना पड़ेगा इसको, पकड़ना पड़ेगा। हिल जाओ! अगर हिली तो गोली मार दूंगा मैं। हिलना नहीं है, हिलना नहीं है। हरामखोर, तू ही पता नहीं कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै, के लऽ गेलै, नहि लऽ गेलै, से नहि बाप रे जाय। बाप। आँय, कतऽ गेल होत हमर पोती, कतऽ नहि से नहि जाय। तू एना कहै छी? ओए, ये रहा, ये रहा, ये रहा बच्चा चोरी, ये रहा। देखिए आपको। देखियो हमर पोती। बेहोश कर रखी है इसने। बेहोश है। हाँ। बच्चा चोरी, बच्चा चोरी, बच्चा चोरी, बच्चा चोरी कऽ के की करै? देखिए। की करै छी बच्चा चोरी कऽ के? आँय? मारिए नहीं, की करै छी? कानून के हाथ में नहीं लीजिए। गे पोती, गे पोती, गे पोती। होश में है ना बच्चा हमार? होश में नहीं है। होश में कहाँ है? सुने ना होता, सॉरी बुझा जे गाली सुने ना एकरा होता। नशा के पॉइजन सुना के ओकरा बेहोश कऽ देने छियै। बाप रे बाप। एक काम कीजिए। एकरा पकड़ के लऽ जाओ, एकरा छोड़े के, एकरा तेहन दफा लगाओ, तेहन दफा लगाओ जेकरा के बेच हेतै बस। इतना मार बाल मारेंगे, बच्चा के, इतना मार मारेंगे। बाल बच्चा के पकड़ के ओकरा मार के किरनी निकालने होतै। बाप रे बाप। बुझली? एकरा लऽ जा पकड़ के, छोड़ब नहि एकरा। ई हरामजादी देख रे, तोरा बाल बच्चा नहीं हो? नहि तोरा बाल बच्चा जे दोसर के बाल बच्चा के चोरा के किरनी निकालै छी? औरत भऽ के एहन काज करै, शर्म विचार होए कनिको आइ? बाप रे बाप, हरा संग कहीं के, राक्षसनी कहीं के। और तुम्हारा कोई काम धंधा नहीं मिल सकता है? हाँ, जब बच्चा को चुराती हो। सर। हाँ, गाँव में नहीं है। एकर बहुत बड़ा नेटवर्क होत, बुझलिए? एगो पकड़ायल ने, एकरा से क्या टा पकड़ाते, तार एकर जुड़ल होत। हाँ, सर, एकरा हाँ। फोन छीनब, एकरा फोन से संपर्क, एकरा से पूछ जे कत कत एकरा आदमी छिनल। चल। लऽ जा। लऽ जा, लऽ जा, लऽ जा घीच के। लऽ जा। चल एकरा डॉक्टर चला चला, बुझलो है? आ देखा सुना देबे के डॉक्टर से बढ़िया। ठीक है बुआ, चल, ला डंटा उठा, डंटा उठा। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का आइ यौ? आजकल के समय में देखै छियै कि बच्चा चोरी के बहुत हवा उठल है आ धरले बच्चा चोरी भऽ जहाँ तहाँ से, स्कूल से। एहि दुआरे कहै छै अपने सबके कि अपना अपना बच्चा पर ध्यान राखू, बच्चा पर गाइडेंस राखू।